गाम में किनको कनिया मुखिया, किनको कनिया सरपंच, किनको कनिया वार्ड मेंबर, किनको कनिया पंचायत समिति, किनको कनिया जिला पार्षद, किनको कनिया आशा में, किनको कनिया दिशा में, किनको कनिया एहि में, किनको कनिया ओहि में, नहीं किछु भेटल तो शिव गुरु चर्चा में। एकर बड़ जोर छै एखन। अब जिनकर जिनकर कनिया जे छथिन घर वाला के दिन बाम भ गेल, भरि दिन बैस के भानस घर में चाह वाला दूध ओगरैत रहो। जब बिलाड़ि दूध पी गेल तो साँझ में चाह साथी अंगोरा ढारि देता नागा में। आ कनिया के साइकिल से मोटरसाइकिल पर लऽ के गाम से ब्लॉक, ब्लॉक से थाना, थाना से कोर्ट, कोर्ट से कचहरी घूमैत रह। ओ बेचारा के छुट्टी छै जे प्रोग्राम देखाओते। 50% जे बचले ओहिमे एक टिकट पर 3 खेल केलकै ई सरकार। टिकट नंबर 1 मैडम सबके ताकि ताकि के नौकरी देलकै। मैडम सबके हमरा सनक लोग throughout M A first class result बौआ रहलो है। एम्हर मैडम उत्तर मध्यमा से 98% नंबर छै तऽ मास्टरी कऽ रहल छै। ओहिमे एक टिकट पर 3 खेल, जे पहिल खेल जे मैडम स्कूल जाओ तऽ आबो। टिकट नंबर 1 खेल नंबर 2 पहिने कनिया चूल्हि लग जरे बुढ़िया छाँटे भाषण। बुढ़िया माने साउस, बच्चा कोरा के लऽ लेलक एहि आंगन से एहि आंगन। सियाए चुन्नी बाजी तो बेटा पुत्र खोज पुछाइ करैया कि ने? अच्छा जेहने कहै छी तेहने पोती अपनो कोख में महादेव देने छै। तो भरि दिन एहि आंगन से एहि आंगन बिलौकी दे तो पहिने कनिया चूल्हि लग जरे बुढ़िया छाँटे भाषण। आब पुतोहु मास्टरनी भेले बुढ़िया माजे बासन। तीमन तरकारी बना, जारनि काठी ओरिया, मैडम स्कूल से एलखिन चाह बना के उठबा जाइ छथिन। कनिया तीमन तरकारी बना देलिय, जारनि काठी ओरिया देलिय, बर्तन बासन माजि देने छिय। बाबू के हमरा सुझे तऽ नहि छौ जे रोटी पका देबो, दूगो रोटी नहि पकेबै तऽ धिया पुता भूखले सुति रहतो। ओ बेचारी देख के ऐंचैत कहै छथिन बड्ड माथ दुखाइया। कहै हाँ के बच्चा के कोना ने माथ दुखायत, भरि भरि दिन ककर कहाँ दिनक जनमल के रोमैत रहै छी तऽ माथ नहि दुखायत। तो टिकट नंबर 1 खेल नंबर 2, टिकट नंबर 1 खेल नंबर 3 घर वाला छै लुधियाना में। अब पता चलले जे हमरा कनिया के मरोना स्कूल में नौकरी भेल। ओ की केलकै तऽ शहीद एक्सप्रेस में जूता चप्पल लोटा फ्रिज कूलर कुकर होल्डिंग फोल्डिंग खटिया तकिया मटिया पटिया चटिया सबटा के ठूसि देलकै। आबि गेलै गाम, किछु दिन तऽ साइकिल ताइकिल से गेलै, तकरा बाद मोटरसाइकिल लेलकै। कनिया 9 बजे जेतै ओ 8 बजे से हवा चेक करऽ लगै छै। उघैत उघैत जब बाबा बैद्यनाथ कृपा कऽ देलखिन तऽ कनिया स्कूल में पढ़बैत रहै छै। घरवाला स्कूल के बाहर पाखरि गाछ तै तर में बैस के बोतल में दूध भरि के आ भरि दिन अर करैत रहत। आ ओहि स्कूल विद्यार्थी के पुछियौ जे कोन क्लास में पढ़ै छै तऽ कहत कि चौथा में। तो पूछलिए जे 2 कान से 20 कान अबै छौ? कहलक जे 2 कान से 20 कान तऽ मुँह जबानी अबै छला, कतौ कतौ गड़बड़ा जाइ छै। कहलकै रे चौथा में पढ़ै छी आ 2 कान से 20 कान नहि अबै छौ? कहलकै ऐं हमरा स्कूल में कते मैडमो के 2 कान से 20 कान नहि अबै छै। अच्छा एकटा गप कह जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? कहलकै 2 में के 3 जोड़ि दियै। कहलकै जोड़। 2टा आंगुर एम्हर से निकाललकै, 3टा आंगुर एम्हर से दऽ के जोड़ि देलकै। कहलकै सर कहाँ जुटैया यो, एगो तऽ लड़ लड़ करैया। कहै रे 2 में के 3 जोड़ ने। कहै छै सुझैया ने, देखियौ ने, देखियौ 2 आ हैया 3 जोड़ि देलियै, एगो लड़ लड़ करैया। अरे से नहि कहलियै, पूछल कहलियै जे my देलको 2 रुपैआ, बाप देलको 3 रुपैआ, कते भेलौ? कहै छै से कहलियै, से तऽ बहुते भेलै, माइयो देलकै आ बाबुओ देलकै, कते? लगैया सर 7 रुपैआ से कम नहि हैत। कहलकै आँय 2 रुपैआ 3 रुपैआ 7 रुपैआ भेलो रो? कहलकै हाँ सर 1 टका कम नहि भऽ सकैया ओहिसँ, किया तऽ माइयो देने छलै आ बाबुओ देने छलै। अपनो सोचियौ। मैडम के बजलियै मैडम की पढ़बै छै? 3 जोड़ 2 के 7 कहैया। मैडम कहलखिन सर 5 गो टाका तऽ दऽ दियौ, छौड़ा बड़ सुधरलैया। कहलकै आँय? कहलकै हाँ जहिया हमर ज्वाइनिंग भेल रहै तहिया एकरासँ पूछने रहियै 2 जोड़ 3 कते हेतै, तहिया ई 13 कहने रहै। ई तऽ हमरे सनो मास्टरनी हाथ लगलियै जे घीच के 7 पर गनलकै। धीरे धीरे जगह पर आबि जेतै, धीरे धीरे जगह पर आबि जेतै। हमरा लोकनि सेहो धीरे धीरे जगह पर आयल जा रहल छी और बड़ा खुशी के गप अइ। जे एकटा मिथिला के बेटी जकर जन्म डीह यह गाम और मैथिली गायकी के क्षेत्र में शारदे के असीम कृपा जहन होइ छै तहन केओ गायक वा गायिका बनैया। आइ बेटी प्रीति हमरा कहलन जे चाचा जी हमरे ओहिठाम अपने आयल छियै, बड़ा सौभाग्य छै जे ओकरे ओहिठाम कार्यक्रम में बेटी जब हाजिरी लगावे तो बड़ा सौभाग्य बात हेतै। हम चाहबै जे मेंटली ओ तैयार हुए तब श्रीमान।